जय मिथिला जय मैथिली। हम निकी पाठक अहाँ सबके स्वागत करै छी फेरसँ अपन नवका वीडियोमे। तऽ आइ जेनाकि अष्टमी अछि आओर अशोको अष्टमी अछि, तऽ एतऽ हम अशोका अष्टमी करै छी। जे सब खोंइछ भरैत हैब ओ सब तऽ खोंइछ भरैत हैब, आओर जे अशोका अष्टमी करै छी हुनका सबके लेल हम देखा रहल छी जे हम अष्टमी दिन कऽ केना पूजा पाठ करै छी। तऽ सबसँ पहिले उठलहुँ, नहा सोना कऽ नव कपड़ा मतलब निखण्ड वस्त्र पहिरल जाइ छै अशोको अष्टमीमे, तऽ हम वएह साड़ी पहिर लेलहुँ आओर एतऽ तैयार सैयार भऽ गेलहुँ। एकर बाद देखियौ, एकर बाद हम अशोका अष्टमीके जे पूजा करै छी ओहिके लेल हम सब किछु ओरिया लेलहुँ। ताहिमे पिठार, नवेद, सोलहो श्रृंगार सब चीज होइ छै, फूल अक्षत ई सब सब किछु हम ओरिया लेलहुँ। आओर एकर बाद निकलि गेलहुँ मन्दिरके लेल, कियाकि मन्दिरेमे ने अशोका गाछ छै, अशोभा गाछ जे होइ छै, जतऽ सीता मैया रहल छलखिन हँ लंकामे अशोभा गाछ तर, तऽ वएह अशोभा गाछ एतऽ हमरा सबके भाग्यसँ बुझियौ जे एहि मन्दिरमे छै। तऽ ओतऽ हम पहुँच गेलहुँ। तऽ सबसँ पहिले हम भोला बाबाके पूजा केलहुँ। आओर एहि मन्दिरमे ने बहुत भीड़ रहत। आइ तऽ बुझियौ हम लेट भऽ गेल छलहुँ हँ कनिक, कियाकि हम 12 बजे के लमसम पहुँचल रहौं मन्दिर, तऽ ओते भीड़ नहि छलै। यदि 12 बजेसँ पहिले 11 बजे तक मतलब पहुँचियौ तऽ बहुत भीड़ रहै छै। एतऽ 12 बजे मन्दिर बन्द भऽ जाइ छै ओहि दुआरे। तऽ एतऽ देखियौ, एकर बाद हम भोला बाबाके पूजा तूजा कऽ लेलहुँ। एकर बाद अशोभा गाछ तर आबि गेलहुँ। ई अशोभा गाछ छियै आओर एतऽ हम पूजा करै पिठार सिन्दूर जेना मतलब वट सावित्री मतलब बरसाइतमे अपना सब पूजा करै छियै ने ओहिना होइ छै। एतऽ गौरियो आनि कऽ हमसब एते गाछे तरमे पूजलहुँ। तऽ एतऽ जेना सब किछु होइ छै ओनाहिये। ओहिमे की होइ छै तऽ आम ताम लोक चढ़बै छै ई, लेकिन एहिमे बस नवेद दियौ और फूल बेलपत्र अक्षत जे सब होइया सब चीज ओ गाछ के खूब नीक जेना से पूजा कऽ लिअ। और एतऽ नवेद मतलब ओ अशोभो गाछ के और जे गौरी अनने रहै छी ओ गौरियो के नवेद पड़ै छै। और एतऽ ने जे श्रृंगार तिंगार होइ छै सबटा अशोभा गाछ तर अशोभ मतलब सीता मैया जे ई व्रत के ई छै महत्व जे सीता मैया ने जखन लंका में छलखिन ने तऽ अपन राम जी के लेल ई व्रत केने छलखिन हँ, अशोभा गाछ तर छलखिन हँ तऽ ओतहि पूजा पाठ केने छलखिन हँ, तऽ तहिएसँ ई मानल गेल अछि। तऽ ई हर गाँवमे नहि होइ छै, ओना हमरा नैहरमे होइए ई पूजा ताहि दुआरे हम करै छी, हमर सासुरमे नहि होइए, लेकिन हमर माँ सब हमर दीदियो सब केने छै, सब केने छै ई व्रत ई पूजा, तऽ हमहूँ केने छी करै छी। आओर अहाँ सब की सब करै छी से जरूर बतायब। एकर बाद हम घर आबि गेलहुँ। एहिमे एगो आओर चीज होइ छै जे अशोभा गाछके पूजा केलाके बाद ने बेला गाछ तर सेहो पूजा होइ छै। तऽ हमरा बेला गाछ छै लेकिन ओतऽ हम नहि गेलहुँ, हमरा घरेमे बेलके गाछ हम रोपने छी तऽ ओतहि हम ओतौ एहिना नवेद तवेद दऽ कऽ पिठार तिठार छीट कऽ मतलब पूजा पाठ कऽ लिअ। तऽ एनाहिए होइ छै। हम तऽ अशोकाष्टमीमे एहिना पूजा पाठ करै छी। यदि अहाँ सब किछु अलग तरीकासँ करैत हेबै तऽ जरूर हमरो बतायब, लेकिन हम एहिना कऽ लेलहुँ। एकर बाद हम घरोमे पूजा पाठ कऽ लेलहुँ। तऽ केहन लागल अहाँ सबके ई वीडियो से जरूर बतायब। मिलै छी अहाँ सबसँ फेरसँ नेक्स्ट वीडियो।